में झारखंड के बीच आबि के बड़ नीक लागि रहल अछि। हमरा बुझाइत अछि कि कोनो बढ़िया गाम आबि गेल छी। अपन गाम, अपन भाषा कतेक नीक होइत अछि तेकर वर्णित नहि। अपन लोक, अपन भाषा बहुत मिठगर होइत अछि। ई बहुत नीक तथा खुशी के बात छै कि मैथिल के महान कवि विद्यापति को स्मृति में विद्यापति स्मृति पर्व समारोह का आयोजन भ रहल छै। सबसे पहले हम कालजयी कवि विद्यापति को प्रणाम करी छै।